हर महादेव, हरे कृष्णा हरे कृष्णा। ए प्रणाम पंडित जी। अब प्रसन्न रहू। बैसल जाओ, बैसल जाओ। कहू जजमान। कहली य हाँ हाँ। जे दिन नहीं छै। दिन? हमरा नैहर जाय के छै की। नैहर जाय के लागी दिन चाहिए? हाँ, देखथुन कि नीक दिन दैती तऽ नैहर जैती। हाथ देखू, दायां हाथ। दायां हाथ। हाँ। केना की छै? जजमान। हाँ। बहुत खुशी के बात है। खुशी के बात छै? हाँ। केहन खुशी के बात? अहाँ के 4 गो संतान लिखल है। 4 गो संतान लिखल छै? जी। यो पंडित जी, हम 4टा लेबऽ के विचार में नहीं छी, हम 2टा लेबऽ के विचार में छी। अरे उ मनुष्य के हाथ में नहीं छै, उ तऽ भगवान के हाथ में छै, भगवान के देन होइ छै। तऽ लड़का हेतै कि लड़की? एहिमे अहाँ के 2 गो लड़का 2 गो लड़की के योग बनिया। ए यौ पंडित जी। हाँ जजमान, कहल जाओ। ए तू घुसा। लू ना, बैसू ना। तू जो घर में। घर में? हाँ जो। पंडित जी। कहू जजमान। हमरा अहाँ चिन्है छियै? आँय? चिन्ह तऽ रहल छी। चिन्है छियै ना? हाँ। हम केहन आदमी छियै? तेहन अहाँ बहुत नीक आदमी छी। ई लाठी के देख लियौ। आइयो पंडित जी, हमर परिवार कहलक नैहरा के बात, तऽ यहाँ धिया पुता के बात किया कहै छियै? जजमान, नैहर के बात तऽ देखते छली, तब तब देर में अहाँ बीचे में आबि कऽ हमरा जे छै डिस्टर्ब कऽ देलियै। यो डिस्टर्ब नहीं कैलिए हम। अहाँके नेत्र के हम बारे में बढ़िया से बुझै छी। अहाँके नेत्र जे है से पूरा गांव बुझैया। यो महाराज पंडित जी छी, हरे सुनो। राम। हरे राम हरे राम के बदनाम न करियौ। जे है से पंडित जी बनै छी अहाँ। अहाँके नेत्र के यौ, अहाँके लोग भगवान जकाँ माने कि पंडित जी है। पंडित जी से कोनो चीज लोग पूछ के करी तऽ शुभ मानै छै। अहाँ कोन कर्म के पंडित जी छी यौ? तऽ कहाँ कोनो चीज हम अशुद्ध बजलहुँ हँ जजमान? दोसर के कहै छी दिन है ई राति है, आ ई अपने कैला जे है से 3 गो बियाह केने छी। आँय? जजमान, ओ तऽ अपन धरती पर के जे मनुष्य छै ओकर कोई एहिमे योगदान नहि छै, ओ तऽ परमेश्वर के योगदान छै। सभे योगदान हम दऽ देब, निकालली कि नहि हमरा दूरा पर से? तेहन पंडित जी के अपमान करै छियै जजमान? पंडित जी के अपमानो न करै छियै, पंडित जी के लाठियो करै छियै, बुझली कि ना? पंडित जी के अपमान करै छियै, नरको में वास नहीं होता अहाँके। ए, देखबै अहाँ एके हुर में से है सबे नर्क में हम निकाल देब। पंडित जी के हुर मारै छियै जजमान? हूँ, ए, अहाँ नर्क आ स्वर्ग के बारे में अहाँ जानै छियै? जानै छियै अहाँ? जानै छियै, एकदम हाँ जानै यौ, जानै छी, ताहि दुआरे रहने बने बौआइ छियै। चुपचाप भला आदमी के कहबै तऽ हमरा दूरा पर से जाब न तऽ देखियौ लाठी चारे लाठी में जो है से सोच कर दे पंडित जी हम, बुझली कि नहीं? ए जजमान, पंडित जी के बारे में कुछ पता है यहाँ के? हाँ यो पता है, पंडित जी हो जी झूठ चत्ता। यो कथी ला? ए, चुप ना। मुंह लगत है पंडित जी। अहाँ नहीं जाने छी त ई जे है ने से पंडित जी, पंडित जी हाथ देखिए ई कई कई अक्षर पढ़ल पंडित जी? ए कते पढ़ल छी आया? कत काशी में गेल छियै? गेल छी कहियो काशी देखने छियै? जी, काशिये से पढ़ाई लिखाई के कमेल छियै। एके अथी में की ना? ये छोड़ू ना, केहनो के तती। हे, यहाँ नहीं बुझै छियै, यहाँ अहाँ की जाने के लिए? दिन देखै छी कनी नहिरा अरे जाय के दिन ई कथी? जजमाइन, इनका समझा दियो, नहीं तो हम शराब दे देब। ए नहीं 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 पंडित जी, हमरा घर वाला के दूर शराब तोरी के ई कथी? यौ पंडित जी, दियौ तऽ शराब, दियौ तऽ शराब हमरा। केना पड़ि जाइ दियौ तऽ? आ हम शराब दियौ? ये, चल। नहीं, नहीं, हम शराब दियौ। जजमान, सुनल जाओ, हम शराब देबऽ नहीं चाहे छी अहाँके, लेकिन अहाँ खुद लेबऽ चाहे छी। हाँ, हम हमरा दियौ। लेकिन हम देब नहीं। हमरा दियौ ना। नहीं देब। देब की रखबै अहाँ? ये छोड़। भगली के हमरा दूरा पर पंडित से। जी के मुंह से अभद्र भाषा नहीं निकले छै। आ एके लाठी में सबे निकाल देब हम। ये कथी ला? हे, रुकू नहीं यहाँ, नहीं बुझै छियै पंडित जी के बारे में। पंडित जी माफ करू, जाओ अहाँ। गेली कि नहीं गेली? जजमान, हम तो जा रहल छी, लेकिन 4 गो में एकोटा बच्चा अहाँके ए, नहीं होत। देब हम एके लाठी तऽ सोझे कर देब हम। सार नहीं तऽ पंडित जी करी है। अहाँ पागल भऽ गेल छी की? केना अहाँ चुप यहाँ। लोग पंडित जी के सम्मान करी गाना, ए। यहाँ ओकरे मुंह लगबऽ आ लगै। धऽ देब एक लाठी अहूँ के हम। पंडित जी के सम्मान करी, पंडित जी के सम्मान करी ना। ई पंडित जी है, ई तऽ सार पंडा जी है। एक नंबर बदमाशी, जेकरा बारे में जे 3 गो बियाह केने ई। तब आ ई हाथ देखते देखते कते के पटिया लेने है। 3 गो बियाह करे, 4 गो बियाह करे, ओइसे हमरा अहाँ के कोन मतलब? मतलब है, मतलब कैला ना है। पंडित जी सब जे कहै छै से हम अहाँ मानै छियै, हम अहाँ करै छियै। आ ई सार पंडित जी सब दोसर के कहलक ई काम नहीं करू, ई दोख होइ छै आ ई अपने ओहिमे सब काम केलक। सार के चारि लाठी में सोझे कऽ दितियै। कते व्याख्या करऽ अही लागै छी। अही बुझियौ ने, अहाँ कहली कि हमरा जे है से नहिरा जाइके है, तऽ अहाँके हाथ देखियौ, बताउ कोन रंग के अब पंडित छोड़ दू उ। आ इहे इहे हाथ देखते देखते कई कोई के हाथ पकड़ लेलकै। तो मौगियो सब तो ओहने होते ने चल जात होते। मौगी सब कथी वहन रहै छै? खाली मर्दबे के दोख दै छियै, मौगियो होती ओहन किस्म के। मौगी वहन ना है जी, पंडित जी वहन है। ये हमर मन में रहती गलत तो हम चल जेबै त अहाँ कथी चुप करबै? तऽ देब कि ना? ई, चलू घर में पहिले। अहाँ जाउ। तो चलू ना। हाँ तऽ चलै छी, अहाँ जाउ ना। ई तो ये अपने माथा पर नचित रहे। यहू मौगी के मन में जे रहै छै पंडिये जी के लगी बारे, पंडित जी के बारे में जनती तऽ ई बेहोशे भऽ जेतै। सार कते के घर उजाड़ि देलकी पंडित बा। सार के चारे लाठी में हम सोझे कऽ देबै, हमरा घर दिस नहि लता खचरा पंडित जी नहीं। हर हर महादेव। जजमाइन, तहन किया उदास बैठल छल? हाँ पंडित जी, प्रणाम करै छी। अहाँ आनंद रहू, प्रसन्न रहू। कथी करू पंडित जी, दुख के पहाड़ छै एकदम। की समस्या, की समस्या है अहाँके? घरवाला विदेश चल गेल है बाहर, घर में कुछो नहीं है, बहुत दुख है पंडित जी। दुख है अहाँके? हाँ। चिंता नहीं कयल जाओ जजमाइन, हम छी ने, सारा दुख हेर लेब हम। करू ने, कथी करबै तऽ उपाय कोनो बताउ। हमरा पास उपाये उपाय छै। की की दुख भऽ रहल है हमरा कहू। कहै छी हमर घरवाला गेल है बाहर, घर में कुछो नहीं है, बहुते मतलब पैसा कौड़ी के बहुते आवश्यकता है। पैसा कौड़ी के आवश्यकता छै? हाँ। हम छी ने, कतेक पैसा चाही? काका केना है? हाँ कहा, केना करै छ? वो चाहे देब हम भरि दिन दारू पी के काकी के केला रह जोथी करी। कथी करे? झगड़ा करी, झगड़ा करी। आहा। बूढ़ भऽ गेला, दारू पिए छा। जाओ पंडित जी हाथ देखा लगा। पंडित जी भेटते तब ना। नहीं, पंडित जी के कौन कमी है सारू, तीन बहुआ पंडित जी। तीन गो बहू छै? अरे ई बात नहीं मालूम है, उ तीन बहुआ पंडित जी जे ना ह, जान ओकरा से हाथ देखा लिहा। जान हमर दे जान, घन चक्कर आदमी नहीं तर है बूढ़। आज ई चलै छी केना न देने तऽ जति ओहि पंडित लबड़ा पंडित जी ला हाथ देखा लेती से न होइए तऽ ये रहियो कोहबर धैने। पैसा के कोनो कमी नहीं रहती जजमाइन। हाँ। अहाँके सूरते पर जे है से पैसा झड़ते। केना के हमर सूरत में कथी है से? सूरत में तऽ अहाँके हीरा मोती लागल छै, हीरा मोती झड़ि रहल छै जजमाइन। अहाँ पागल भऽ गेल छै यार। आह जजमाइन, की भाषा निकालि रहल छी अपने? अहाँ कथी बोलै छियै तऽ? हम ठीक कहि रहल छी, अहाँके सारा के समस्या के हम दूर कर देब, सारा समस्या हम अहाँके हल कर देब। ओनाहे तऽ थोड़ी पैसा है छै, लोग कुछो करे है तब पैसा है। हाँ तऽ वएह तऽ बता रहल छी अहाँके जजमाइन, अहाँ सिर से बैठल नहि रहू। जजमाइन, अहाँके तऽ पैसे पैसा के योग बनि रहल है। कनि अलग करके बोलू, हम कहि दै छियै पंडित जी, पंडित जी लखा रहू। तऽ पंडित छी हम, पंडिते जकाँ छी ने जजमाइन। यौ पंडित जी। कहल जाउ। हमरो छै पैसा के जरूरी, हमरो हाथ देख दियौ। जजमान। हाँ। हम मर्द के हाथ नहीं देखै छियै। आरो अहीं छै तीन बौआ पंडित जी? जी। तऽ खाली बौए करै छियै? यौ के हाथ देखै छियै? अरे ओ हमरा की कहै छी, ओ तऽ खाली- ब्रह्मा के देन छै। तऽ खाली मौगिए के देखै छियै आ मरद के नहि? नहि नहि, हम मर्द विभाग के पंडित जी नहि छियै, हम औरत विभाग के पंडित जी छियै। औरत विभाग के औरत होइ छै कि मर्दे होइ छै? हम मर्द भऽ कऽ औरत विभाग के पंडित जी छियै। यौ पंडित जी। कहल जाउ। अहाँ मर्द विभाग के नहि छियै? नहि नहि। आ अहाँके घरवाली तऽ मर्द के हेतै। आ जजमान, केहन भाषा बाजि रहल छी अपने? तऽ चलू हमरा हाथ देखा दिअ ओकर से। हम अरे मर्द विभाग के पंडित जी कोई और छै, हमर घरवाली नहि। मारब सार के। आ, ई जजमान। बंगले सार तीन तीन बार बियाह कर ले छै सार, खाली मम्मी के हाथ देखने घुमै छै, सार। ये नहीं सुनै छियै? कथी कहै छी बाप रे बाप? घरे में छियै? हाँ। कहलियै जाउ ने चौरी दिस, बकरी लागी पत्तो लेने आयब, देखै छियै? ए, अभी तक नहीं ठीक भेली मन? कहाँ मन ठीक भेलै, कते मनुआइ लगो हमर हमर बकरी। दहेजुआ बकरी है, कन्यादानी में देने है नहीं है? हाँ, हमर मामी एते प्यार से देलक हमरा। बड़ कल- सुंदर बकरी ये। जाउ ने तऽ पत्ता सब तोड़ नहीं आउ ने कने, जे कुछो खैते खा लेती। कथी के पता ल लेब? आम ताम के पत्ता तोड़ लेब ने। तऽ लिउ, हम जाइ छी, एकरा देखियौ आ हाल ना। सानी सुनू ना, जमाइन दियौ ना। पीस के कनी हम अबै छी लेने पत्ता। जमाइन आ तेल पिया दै छी ना। अब तेल दिया नहीं मालूम है, जमाइन दिया मालूम हाँ, है। करू तेल पिया दे तऽ ठीक होइत रहै आ कनी मरीचो पीस के धऽ दै हाँ, छी। तऽ मरीच नहीं जमाइन। ये मरीच पीस दै छी ना। मरीच रह जाए। मरीच जमाइन धऽ देबै ने तऽ सर्दी कम तऽ भऽ लिउ जेतै। हम अबै छी पत्ता लेने, ओकरा देखियौ ए हमरा बड़ माया लगी बकरी पर, एतबे बड़का से पोसने छियै। जाउ ने ये काटी लऽ लेब पत्ता। होतै। कते दुख हमरा बकरी के भऽ गेल कि जाने गेली के नजर लगा देलकै। एते प्यार से हमर मामी देलक जे हमर भगिनी बकरी पोसत आ बकरियो के नजर तजर लागि गेलै। एगो काम करबै अभी तऽ कहबै जे वही पंडीजी लऽ लऽ जाओ आ नजर उतरा देतै। चल घर में ताले बांधि दै छियौ, चल तऽ। हे बा कोहन जजमान के ठेला में पड़ गेल छलू। यौ पंडित जी, हाँ, हाँ। प्रणाम। सौभाग्यवती भवा, कहू कहल जाओ की समस्या छै अपने? बैसू ने पंडित जी तब आओ। कहब। अपनहु बैठियौ ने। कथी कहू पंडित जी, हमर शरीर देखै छी ने अहाँ? हाँ। दिनाक दिन घटैत जाइ छियै। घटल जाइ छै? हाँ। आहा, अहाँके शरीर घटल जाइ छै? हाँ पंडित आ जी। कनि देखऽ दिअ शरीर के। देखू ने। ए है हमरा पास दवाई। हाँ पंडित जी, दवाई है तऽ दे ने। दवाई छै, दवाई हम दऽ रहल छी, अपने हड़बड़ हड़बड़ नहि करियौ जजमाइन। पंडित जी, ए! अहाँ दवाई दै छी कि देखै छी कि कथी करै छी? आहा जजमाइन, अपने के हम देख रहल छी ने, ई दिन प्रतिदिन जे अपने लटल जाइ छियै। हाँ। मोटाई के दवाई हम कऽ दै छी ने जजमाइन। हेतै पंडित जी, लेकिन अहाँ कथी करै छी? अरे अपने जे कहलियै पन जजमाइन वएह हम कऽ रहल छी। कोनो कारण कि नजर वजर लग गेल छै कि कोना? और देखबै तब ने, तऽ अहाँ तऽ देखू देख ना पंडित जी। अरे अहाँ तऽ देखी ने दै छियै जजमाइन। ले देखू। आ देखऽ दिअ ने कनि। ओना के के देखै छै पंडित जी? देखऽ दिअ, देखऽ दिअ नीक जकाँ, देखऽ दिअ नीक जकाँ। पंडित देख जी। आ देखऽ दिअ ने, आ देखऽ दिअ ने। कोना करै छी अहाँ पंडित जी? हाय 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 रे सारे, आई हाय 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 भौजी, ई ई ए सारे तोरा एक रति लाज न जे पंडित बा रे, एको कर्म कर छी रे सारे। आ, जजमान, सुनल हाय जजमान, अरे जजमान कते आय जजमान आय एक रति ला ये कथि कथि ला लिहा करते ये? बौआ हम तऽ कहै छी हम दिनाक दिन घटै जाइ छी, वएह पंडित जी के हे त ई कहलियै। घाटी जाइ छै एकरा से बढ़ावित रहलिए ई सार एक नंबर आ नंबर कुत्ता पंडित जी है। कहू त जजमान, जल्दी सुनल जाओ अहाँ के हम है, अहाँ कोन रंग के आदमी छी? अहाँ के जे देह से घटल जाता डॉक्टर लग जाब कि ई कथी करे? काका छा यहाँ पर ना क्या? हाँ, मार, मार। हमरो पुतोह के अरे मार, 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 पंडित मार, मार, हुआ के महीना करे। पंडित जी। आई, पंडित, आई, मार, मार, रुक, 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 ए, पंडित है, सुन त। कथी कहै छी बौआ? अहाँ जे एना सुकुरी आइ जाइ छै पंडित पंडित जी के देह में फूल लागल है। हट। नहीं बौआ, हम कहलियै नजर वजर लागल छै कि कथी? नजर लागल उधर पंडित जी से नजर उतरबाबै छी। अरे खराब आदमी छी अहाँ। उ सार के न देन छी ओकरा बारे में, 3 गो बियाह केने है आ एहने करते करते 3 गो पटिया लेलकै। बियाहल मौगी से बियाह केने है पंडित बा। बौआ हमरा ई सब था नहीं छलो। हट, था नहीं छलो, सटम सट करे में था लगैया। हम कथी करने छियै बौआ? अब केना ओकरा दे रहलियै अथी करी सटम सट। नहीं बौआ देख न हमर शरीर दिना अहाँ के घर वाला जे जाना त कुटी कुटी त काट दे। उ बात नहीं कहिया। उ बात न कहिया, पंडित जी से सटे में निमन लगिया। जाओ जाइ छियै बौआ। जाब कि ना ई सार पंडित वाली भले मारले का काका ओहि दिन गांधी काको के पुतहु के सटम सट करे सार खतरा नहीं तर 3 गो भेल या 30 गो करते सार। कतऽ हम जाइत हलियै हम अपना बकरी के लागी पत्ता लाबे, ई सार बीचे में जे है से दिमाग खराब कर देलक। सार आबे दे त हम गाँव में हल्ला करब।